नमस्कार मित्र लोकनि, ड्यूटीसँ आबि गेल छी घर पर। गर्मी बड़ छै, जेना बुझाइत हैत जे हमसब पूरा पसीनासँ नहायल छी। एखने एलहुँ हेँ ड्यूटीसँ, आब खेनाइ पिनाइ सब बनतै। शनि छै सेहो, काल्हि रवि सेहो छै। काल्हि दिनमे कोशिश करब जे हम फेसबुक परमे लाइव सेहो अयबाक कोशिश करब, से हम टाइम अपने लोकनिके सेहो देब। यदि हम लाइव आबऽ चाहबै तऽ हम अपने सबके टाइम सेहो जारी करब। फिलहाल अपनेसँ बताबू केना की हाल चाल अछि। आशा करै छी जे अपने सब गोटे स्वस्थ हैब, मस्त हैब। हमहूँ ठीक छी, बस खाली गर्मी बढ़ि गेलैए पूरा जबरदस्त। दिन खन के जे जाइ छी ड्यूटी से पूरा जरा दै छै, धूपमे भी तते रौदा रहै छै, जरा दै छै। पहुँचैत पहुँचैत माथ पकड़ि लै छै। काल्हिसँ टोपी लगा कऽ जायब ड्यूटी काल्हिसँ, से सोचलहुँ हेँ। अपने सब बताबी कि अहाँ सबके गर्मी केहन अछि। अपने सब हमर वीडियो कहाँ कहाँसँ देखै छियै, कमेंट बॉक्समे अपने सब सब केओ बतेबाक कोशिश करब। जय मिथिला, जय मैथिली।